सुति कऽ उठै छियै तऽ हम अङ्गना घर करै छियै, बर्तन बासन करै छियै, खाना पीना बनबै छियै। आ हमर ननद जे छथिन से घरमे सुतले रहै छै। एते बेर ले कहीं घरमे रहलै या ई नहि जे कनिया, हाँ। कनिया, हाँ बाबूजी। हलिया पानि लिया। अपने जे पानि लाबै छथिन, काम काज करै छथिन, से बेटी के नहि कहथिन? आँय, उ कोना धिया पुता रहि गेलै तऽ जर जा जुआन भऽ जा गेलै। अरे हमर बच्चिया पढ़ाई लिखाई कर रहल है ना? हाँ, आँय? पढ़ा लिखा हम देथिन। चाहे छी कि हमर बेटी पढ़ लिख के नाम रोशन करे, ताहि ओकरा फ्री छोड़ने छियै जे दाइ जाय, खाली तू पढ़ाई पर ध्यान दे। बाबूजी, आरो कोनो काम होतै तऽ हमरा कहू, हम करब। दिन जमाना खराब है। आँय, आ पढ़े लिखे वाली आ तऽ जर जन्म ले शादी ब्याह कर देथिन, अपन सासुर चल जेतै, हमरो माथा पर के बोझ हटि जायत। आँय? हाय, माथा भऽ गेली हन। आँय, अहूँ चाहै छी कि हमर बेटी जिंदगी में चूल्हे फूके? ओकरा पढ़ेबै लिखेबै, ऑफिसर बनेबै। अफसर बेटी आ जाय सीरियल देखै छियै मोबाइल में? हम देखने छियै अफसर बिटिया सीरियल, तऽ ओते संघर्ष वएह करै छै, ऑफिसर तऽ बनेबै पढ़ाइ ओकरा करै छै। ऑफिसर। हाँ, देख ने लेथिन केहन ऑफिसर बनै छै। तें दुआरे ने ऑनलाइन पढ़ाई करे खातिर मोबाइल खरीद देलियै। कहाँ हन। चललियै? कतऽ जाइ छियै? दाइ। हाँ बाबू। बुझी, लगन लगा के पढ़ै छै ना ऑनलाइन मोबाइल में। बाबू, हमरा ले तऽ तू सब बिल्कुले टेंशन नहि ले। तोरा पता छ ना, ऑनलाइन पर राति राति भर हम लागल रही। या या, हमर दाय, तू नाम रोशन करिहे ताकि सीना चला कऽ के पूरा गांव में हम चलिए, ढोरबा के बेटी जे ऑफिसर बनले। आब कोई पढ़ाई लिखाई पूरा गांव में मिठाई बंटबै हम, बुझले? खाली तू लगन अहाँके लगा के कहै पढ़। के की मतलब ये? हमरा कहै के मतलब छै, आब जे पढ़ली लिखली जे बहुते हो गेलै, केतबो पढ़ै लिखै छै ने बेटी, तऽ ओकरा सासुर में जाके एक दिन चूल्हा फूकही पड़ै छै। अहाँ अपने संग बुझलियै? हमरा समझ लेलियै हन, जहिना अहाँ चूल्हा फूकै छियै अंगूठा छाप आबि कऽ, तहिना हम रही? आँय? ये हमरा दाइ। बसक बात नहीं है चूल्हा अरे फूकनाइ। ऑफिसर होते तो बेचारी चूल्हा किया फूकते? नौकर रखते ना वो। हाँ, नौकर रख लेते, एगो ने दस दस गो नौकर रखते, एगो खाना ले कहते, एगो पानि ले कहते, एगो जेना खाना कि बना अपने देतै। हाथे ये तऽ हमरो बेटी हमरा के झाड़े ला चूल्हा चाहै है। फूकऽ पड़तै कि हमरा नौकर राखऽ पड़तै, उ अहाँके टेंशन किया ये? हमर टेंशन जिंदगी छै। हम अपना बारे में हम सोचबै। हइये दाइ, हमरा टेंशन छै। हमर घर बाहर में कमाइ छै खटाइ छै, जे दूगो रुपया जमा करै छै, बहिन के शादी बियाह कऽ के भेज देबै। आँय, कि ई नहि कहै छै जे पढ़ाबी लिखाबी में पूरा रुपया खत्म कर देतै आ बियाह शादी होतै पूरा जमीन जथा बेच के हम अरे लगा हमरा देबै। बेटी के माथा आँय? डिस्टर्ब नहीं करियो, अहाँ अपन काज करू। नहीं जो जो तू चाहै बढ़िया छै से पढ़ा बाबू, लिखा ई अरे कतौ नहि जेतै बाबूजी, दिन जमाना खराब है, देखै छथिन रोज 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 चिचियाला से किछो नहीं हैत। ठीके हमर बाबू कहि रहल छै, समझ गेलियै? आ आइन दिशा हमरा पर नजर नहीं राखल करू चौबीसो तीन घंटा। तीन गो ट्यूशन धरन छै ओकरा। 50 गो ट्यूशन आँय? धरा नहि देथिन। अगर जे बुढ़वा बुढ़रा कुछो जे भेलै आ गाँव के लोग जे हमरा कोई कुछो कहि देलकै तऽ हिनको ठोठी जात के मारि देबै। अहाँ के खानदान नहीं नहीं है नंगटा है। हाँ। खानदान नहीं है अहाँ के खानदान नहीं। हाँ, हम बात नमतावा तऽ खानदान के करै छै, तै ना घर में राज लगेने छियै आ हियां पर निब्दी मार के छियै। आँय, आँय, नमतावा खोलि कऽ देखबै, खानदान पत्थर के बनल ना, छै। बेटी के हिनका दुनू के ठोठी पकड़ के भगा दिते। नीक बात जे कहै छी तऽ हमरा कथी कहैत रहै छै, ई मौगी तऽ देख के जरै छी, ई मौगी तऽ एना ना करै छी। हम जरै छियै आ अहाँ के नीक कोनो बात काम कहै छी? कोनो काम में दिक्कत करै छी हम? आँय, कि हमरा बेटी के पीछे लागल छै यहाँ? चाहे छै कि हमर बेटी नहीं पढ़े लिखाई? पढ़तै रे लिखतै। जब तक सांस में आंस रहते, अपना बेटी के पढ़ेबै लिखेबै, ऑफिसर बनेबै हम। अहाँ देख लेबै पटर खोलि कऽ। हाँ, बन जतै बड़का अथी कथी के बाप कलस्टर रे। में वीडियो बन जतै। दही नाश्ता पानी बनाओ। जात ना हम बना दै छियै, हम तऽ नौकरनी आयल छी। कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब जाएगी तू? कतौ नजर नहि आबि रहल छै, पता नहि कतौ रहि गेलै, नहि रहि गेलै। बुझाइए कोइ टोकि देने हेतै चौक चौराहा पर, ताहि दुआरे लेट लागि गेलै। कखन एतै, कखन? बाप रे बाप। क्या हो गया डार्लिंग? एना हमरा नहि डरायल करू अहाँ। ने हमरा से अहाँ डरि जाइ छी? तऽ तेना अहाँ नीचाँमे बैठ कऽ अथी करै छलियै। अच्छा, कोनो कहियै बात कि की कोनो छै, बात की नहि, कोनो बात नहि। हम एहि दुआरे लेट कऽ देलियै कि जहाँ ने घरसँ निकलै छी ने आ कि लोग नजर गड़ेने रहैया, अखन कतऽ जाइ छै, घरोके लोक सब पूछऽ लगैया कते सही देरसँ छी एहिठाम। ए आधा घंटा से इंतजार करैत रहै छी अहाँके कि यानी कहियो कहियो एक घंटा पुरि जाइ छै। हम फोन करै छी आ अहाँके मिलै लए जी धक धक करऽ लगैया। धक धक के बात नहि छी, हमर भौजी हमरा पर चौबीसो घंटा नजर रखने रहै। किया? ए जहाँ तक हमरा बाबूसँ लड़ैत रहै छै जे एकरा जल्दी बियाह शादी कऽ कऽ भेजा दियौ, दिन दुनिया खराब छै। ओ तऽ हमर बाबू अखन तक नहि बुझै छै कि जे हम कहीं आओर नाम रोशन कऽ रहल छी अपना बापके, है ने? हमर बाप बहुत उम्मीद लगा कऽ बैठल छै हमरासँ, ताकि पढ़ि लिखि कऽ हमर बेटी एकदमसँ बड़ा अफसर बनतै, हमर नाम करतै। लेकिन भरि राति तऽ ऑनलाइन हम अहाँ सङ्गे रहै छियै, अहाँ सङ्गे नाम कोनो रोशन करि बात रहल नहि छियै। सुनू, हम अहाँ सङ्गे बियाह कऽ लेब। हँ, आ दुनू आदमी सैं बहु भऽ जेबै। ओकरा बाद अहाँके जते पढ़ऽके हैत ने, जे अफसर बनऽके हैत, हम गारंटी दै छी, हम अहाँके बनायब। ओहिके लेल चिन्ता किया करै छी? खाली किछु दिन आओर अहाँ इन्तजार कऽ लिअ। एकटा बात बुझै छी, हमहूँ भरि भरि राति नहि सुतै छी। किए? अहाँके यादमे। 12-1 बजे तक तऽ ऑनलाइन जे छै दुनू आदमी पढ़ाइ करैत रहै छी, तऽ ऑनलाइन पढ़ाइ करै छी आ तकरा बाद नीन्दे नहि होइए। 4 बजे 5 बजेमे जाकऽ सुतै छी। सुनू ने, कहलहुँ कि जे हमरा बिसरि नहि ने जेबै। की बात करै छी? अगर अहाँ हमरा बिसरि सकै छी, लेकिन हम अहाँके नहि बिसरि फेर सकै बिसरऽ छी। वाला बात नहि करू अहाँ। हँ। बुझलियै? अरे, बिसरऽ वाला बात रहितै कोनो, हम ओ डुप्लीकेट प्रेम करै छी अहाँ सङ्गे तऽ हमरा? हम कोन अहाँ संगे डुप्लीकेट प्रेम करि रहल छी? हम तऽ ओरिजिनले करि रहल छी अहाँ संगे। हमरा तऽ ई भरोसे नहि होइए जे अहाँसँ सुन्दर लड़कीसँ हमरा प्रेम भऽ गेलै। केना पसन्द कऽ लेलियै हमरा? कतऽ कोइ हम बात नहि। बूढ़ भेलहुँ, अहाँ देखू, जवान छियै। कहावतमे छै ने जे प्यार अन्धा होइ छै। सचमे अन्धा होइ छै। प्यारमे काला गोरा नहि देखल जाइ छै, उमर नहि देखल जाइ छै, जाति पाति नहि देखल जाइ छै। केकरोसँ भऽ सकै छै, कभी भी भऽ सकै छै। अच्छा, एकटा बात कहू तऽ, दुनू आदमी जे बियाह करबै, हँ, तऽ बियाह केलाके बाद तऽ गाममे उम्मीद कमे अइ जे रहऽ देत लोक। हँ, तऽ कोइ तकर बात नहि। चिन्ता नहि छै, तऽ कतऽ वैसे रहबै? भी गाँव घरमे रहनाइ हमरा पसन्द नहि यऽ। हम चाहै छी जे कोनो बड़ा टाउनमे रही, स्टैंडर्ड जिन्दगी जीबी। ई घास भूसा, ई मट्टी पानिमे ओंघरेनाइ हमरा नहि नीक लागैत रहैए। हमरो सएह मोन अछि, बुझलियै? आ तऽ बियाह कऽ लेब दुनू आदमी आ नहि हेतै तऽ कोनो बड़का शहरमे चलि जायब, ओहीठाम एकटा बढ़िआँसँ रूम लेब। आ नहि हेतै तऽ दुनू दुनू प्राणी जे छै से की करब, रुपैआ पैसा तऽ रहबे करत, एकटा बढ़िआँसँ बिजनेस कऽ लेबै। अहाँ काउण्टरपर बैसब, हँ, आ हम सामान बेचब, अहाँ रुपैआ कीनब। चेहरा छुपा कऽ एलहुँ, नैना झुका कऽ एलहुँ। चेहरा छुपा कऽ एलहुँ, नैना झुका कऽ एलहुँ। अहाँ कऽ देलहुँ दीवाना, अहाँ कऽ देलहुँ दीवाना, दिलमे बसा कऽ एलहुँ। चेहरा छुपा कऽ एलहुँ, नैना झुका कऽ एलहुँ। अच्छा। देखियौ, देखियौ, सुनू ने, अहाँके परीक्षा कहिया अछि फाइनल, से हमरा पहिने कहू। आब हमरा बर्दाश्त नहि होइए। बस 20 होइए तारीखके। कि कखन अहाँ सङ्गे हम बियाह कऽ ली। हँ, आ अभी जल्दी ज्यादा जल्दी जल्दी नहि छै। जब तक हमर पढ़ाइ नहि खतम हेतै, तब तक बियाह शादीके चक्करमे हमरा नहि छै पड़ैके। आ सुनू ने, वैसे भी ज्यादा लेट भऽ रहल छै, हम जाइ छी, हमरा घरपर इन्तजार करैत हेतै। ठीक ने? फेर या बादमे मिलै लए। अहाँ बाय अबै बाय। छी कनि। जैबो मोई हर के मंगल। मेला। हाँ मनसुखा। कतऽ छै दोस्त? कहाँ, एम्हरे जाइ छै अरे गाँव एम्हर, तरफ। एम्हर, एगो बात कहै के छौ यार। की भेलो? अरे यार, की कहै छै, गाँव के तऽ घिना देलको यार, घिना देलको। तऽ बड़ बुजुर्ग हो के एते गलती कर रहे है तऽ छौड़ा मोड़ा सब की करते हैं आइ के डेट में? बड़ बुजुर्ग? हाँ। किया घिना देलकी? कोई तोरा दुआ दरवाजा पर हेक देलको की? अरे नहीं यार, होगे वाली बात नहीं, होगे वाली बात है, एते हम सीरियस नहीं लेती है। रे तऽ अरे के बुढ़बा समाज की के केलकै? इज्जत के वाली बात छै। की भेलै समाज में? केकर इज्जत के ललकै? अरे, हमर बेटा गेल छलै खेत दिसन, बुझलिही ने? हाँ। तऽ हमर बेटा देखलकै, ओ जे घंटी बुढ़बा नहि छौ, हम्म हम्म रसीला बुढ़बा घंटी। हमरा चश्मा लगेने रहे, सोचे कि अपने आप के हम जवान छी। हम्म हम्म ओ जे है ढोरबा काका के जे बेटी है, ओ छौड़ी। कलकबी जे है से। कलकबी। तकरा साथ में चक्कर चले। बुझही। खूब लट्टा पट्टी। हमर बेटा जेना कहै छलै, कहते माते हमरा शर्म लागै अरे छौ तो रे। छौरी जर जुआन है, बुढ़वा कते 80 बरस के बुढ़वा है। उएह तोरा से देखी केना ना। प्रेम मोहब्बत करे है? आ ओ कमीनी के देखी, ओ बुढ़वा में कथी देखलकै रे? आ ओहन उ घूस तऽ के। उ आ बुढ़वा कते भरखमी बने है। ढोरबा बुढ़वा हमेशा कहैत रहे कि हमर बेटी एहन है, हमर बेटी ओहन, हमर बेटी संस्कारी है, पढ़ि लिख के नौकरी चाकरी करत। आ से देखियौ, बुढ़वा से फंसि गेलै। देखी भाई, हम तऽ ढोरबा काकाके नहि दै छियै दोष, किएकि हर माय बाप चाहै कि हमर बेटी नीक इंसान बनै, नीक अथी अथी राह पर चलै। मगर लड़की सबके देखही ने, ओ बुढ़बाके अन्दर की देखलकै? हँ, धुर, पता नहि आखिर कथी चलि रहल है ओकरा सबके मनमे। आइ काल्हिके जमाने खराब छै, केकरा से के फँसतै, केकरा पर के विश्वास करतै? आँय, दोस्त, एना नहि चलै चलैके चाही। अथी समाजमे कुछ ने कुछ करे पड़तै, नहि तऽ सबके सब घिना देतौ। सही आइ बात ओकरा छै। घर में होलै, काल्हि अपना घर में होतै, ई काल्हि बुढ़बा ओकरा घर के में बेटी होतै। पोती उमर के ओ छोरी लगतै आ तकरा से प्यार मोहब्बत करे, कनिको विचार नाम के चीज है बुढ़बा के? ला शरम होइ है? बाप रे, जखन तऽ हम सुनली हन, हमरा तऽ की कहै छै, पित्त से न खून अच्छा, लहरै तू है। शांत रहो ना, हमरा भेटतै ने तकर बाद हम बुढ़बा के देखै देखबै छै। ई ढोरा भोरा बुढ़बा भेटतै तऽ ओकरो आ ई घंटी बुढ़ा भेटतै तऽ ओकरो, दुनूके हम बढ़िआँ से अथी करबै आ नहि होतै तऽ घर पैस के हम बेइज्जती बेइज्जती करबै। ई गाँव समाजमे बीमारी फैला रहल है, गंदगी फैला रहल है बुढ़बा। अरे, सब सरपंच कका के बुला के आ पंचायत ओकरा पर बैठा सीधा। कनिको विचार नाम के चीज नहि। एना करतै तऽ कोइ गाँव घरमे बियाह करतै? ना। कोइ लड़कीके उठेतै गाँव से? ना, केना उठेतै? कहतै एकर गाँव अथी उड़ल गाँव है कर। हाँ, भाइये बहिन में, दादा पोती में हो रहल है इक्स बाजी। बहुत सारा बात छै। आ कोइ भी बियाह शादी करै छै तऽ अगल बगल से जाके करै छै कि फना गाँव केहन छै, फना गाँवके लड़की केहन छै, तब जाके बियाह करै छै। अच्छा ठीक हो, तू हमरा ई बात कहले ने तऽ ठीक छै, ई बात पर हम अथी करै छी आ खाली हमरा भेटे दही, तकर बाद हम ओकरा बतबै छी की छै नहि छै। ठीक? ठीक है। चल। फुटली नजर से देखे नहीं चाहे आई हमर पुतहुआ। आँय ओझा। ओ काका, तोरे खोजै छलियै। ओ, कथी ला बौआ? तू अपना बेटीके पढ़ा लिखा के कथी बनबै लए चाहै छह? अरे ऑफिसर, जेना अफसर बेटिया के जे नाम चले है का सीरियल में, तेनाहिते ऑफिसर बनवे अपना बेटी के। गांव के ऑफिसर की कोठा पर के ऑफिसर? कोठा पर के। आँय? अरे, दिल्ली में जाकर नौकरी करते, बम्बई में जाकर नौकरी करते। अच्छा। हाँ। उन्हें दिल्ली में करता नहीं, बम्बई में करता, ई गाँवे में नौकरी कर रहल है। गाँव में नौकरी? हाँ, तोरा बाप पता है, तोहर बेटी जे है घंटी बुढ़वा से फसल है। घंटी बुढ़वा से? हाँ। है दिमाग हो कि अथी हो तोरा? हैं, पागल छ तू? हम पागल छियै? पूरा गांव में सबके हल्ला भऽ गेल है। बुझलौ ओ घंटी जे है, हमरा सबके जे है संगी साथी भेल। आ से बुझ, तकरा से तोहर बेटी जे ओकरा से फसल है, प्यार मोहब्बत करे है, कनिको विचार नाम के चीज है? युग में भूल कथी रे तू कर रहल छ? युग में भूल तोहर बेटी कर रहल है, हम किया प्यारो करब? मोहब्बत लोग अपन एज देख के करे है का? तऽ से- बुढ़बा से कहते हमर बेटी? तऽ से तो ओकरा बेटी से पूछह ना जे बुढ़वा में की देखल के, खरगोश दांत वाला में, हैं, मुंह में दांत ने, पेट में हाथ, तकरा में की देखल, तकरा से प्यार मोहब्बत तू कर देखली हन? हम नहीं देखले, मनसुखा के कानून बेटा देखल के। तू हमरा रास्ता में भेटल रहे तऽ हमरा कहैत रहे नाना बाजे ढोरबा बुढ़ा के बेटी जे है ओ घंटी बुढ़वा से लपो चप्पो करै छलै कानून झाड़ी में। बोलियो। आँय? कथी अफवाह सुन रहली हन? आँय, कोन कोन बात सुन अपना बेटी के बारे में? तऽ बेटी पर निगरानी नहि दै छ, कतऽ जाइ है, की करे है, नहि करे है से? देख बउआ, अगर ई बात जे गलत निकललो तऽ फेर तोरा हम छोड़बौ नहि। अरे, बात छोड़बौ गलत नहि। है ये नहीं, बात सही छै, की बुझलह? तऽ सही है तब ठीक है का, हम बात के भांज पता में लगबै छी का? एकदम लगा है। हाँ। आ नहीं तऽ एहन होता जे पकड़ेता तऽ फेर तोरा तऽ जे हेबता जे हेबे करता। तू बड़का जे गाल लऽ के एते घूमैत रहै छ, कहै छ हम बड़का कहबै का छी गाँव के, हम ढराईपुर के ढोरबा हाँ, तऽ छी। किया ना कहबै का रहबे? आँय, किया ना कहबै तें का तोहर रहब? बेटी गुल खिला रहल है आँय? ओहो बुढ़वा संगे। आइ तक जुअनका हमर खानदान में बात भेल हन? तऽ तें ना भऽ रहल है। सब दिन जे दोसर के दुसबहत अपना पर पड़े तब देख पता बउआ, चले। झूठे पूछे के आदमी के लालछन नहीं लगावे के चाही ना। तू देखलिए ना हम देखलिए, कोई कहल के तऽ तू जे बात उड़ रहले है। हाँ, तऽ कहलके है ना, पता चलले है ना, तऽ धीरे धीरे देखो लेबह। तऽ ठीक है, हम जांच पड़ताल कोनो बात करबै तब कोनो बात होतै। एहन बात हमर बेटी कऽ नहीं सकै है। ठीक है, तऽ तू पता कियाकि कर। इज्जतदार खानदान के हमर बेटी है। ए, एकरा धीरे धीरे के जिंदगी में बुलाबै छी। हाँ, शरम लागै छौ कम के? गाँव घरमे एते वायरस जे फैला रहलै हन तू सब मिलके। कथी के शरम? हाँ? हाँ? केहन शरम? शरम कर, शरम। कथी के शरम तू अहाँके कहबी बाप तब के ने। उमर के छै ओ घंटी काका आ तकरा से इश्क मोहब्बत प्रेम लगा छी। तू देखे ले अहाँ आयल नीक रही? लागै छौ? तू देखे ले आयल रही? देखे ला के पूरा समाज में गुदुर गुदुर हो तोरे दुनू के बारे में। पूरा समाज जे पूरा एरोप्लेन समाज के घिना के रख देली हन तू नहीं सब दुनू नहीं मिलके। पूरा समाज अगर एरोप्लेन पर बैठ कऽ जे पूरा दुनिया घूमै लए जेतै तऽ हमहूँ चलि जाउ? आँय, हम पढ़ै लिखै वाली छियै हम। तब गाँव वएह घर सुन में सुन, तोरे बात के जवाब दै छियौ। तू पढ़े लिखे वाली तऽ पढ़े लिखे पर ध्यान देबही ने। माय बाप चाहे हो कि हमर बेटी पढ़े लिखे, नाम कमावे, समाज के नाम रोशन करे, गाँव के नाम रोशन करे, हमर नाम रोशन करे। ई कोन नाम रोशन करै छी? बुढ़बा के प्यार इश्क मोहब्बत करै छी, इएह नाम रोशन करै छिन गे? बेसी उल्टा सीधा नहि बाज रे, तऽ हमरा से अखनी भऽ जेतौ तोरा झगड़ा, समझ गेलही? अपन दुनिया देख और अपना गिरेबान में झाँकि कऽ देख आ तोरा अपना ये की हम करे के ठीक छौ है, हम तऽ से एक तू बच्चा के अपना बापो बारे में भेलियै। सोच, हम आब है की ना? करबै गे? अब कबर में जेबै ने तभी हमर विवाह हेतै। हाँ। बुझली कि नहि? नहीं नहीं, तो तू सोच तो अपना बारे में, हमरा बारे में ज्यादा टेंशन नहीं ले। हम दुनियामे की करै छियै नहि करै छियै कहाँ जाइ छियै कहाँ नहि जाइ तऽ छियै सम- पढ़बै कि नहि पढ़बै कि खेलबे करबै तू हमर बाप की भाई की मालिक तू हमर के तू से दुनिया कुछ भी कर मगर हम अपना गांव में अपना समाज में ई सब नहीं चले देबो आ अच्छा। ज्यादा करबी ना तो सब तोरा खानदान के ना घर गांव से बाहर कर देबो सीधा आ नमक पानि बाहर देबो ठीक छै तोरामे जते पावर छौ से तू नमक पानि बारैमे समाजसँ निकालैमे आ चाहे जानसँ मारैमे हर चीजमे तू लगा दे है ना हमरा फर्क नहि छै पड़ैवला समझ गेली ना लबर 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 नहि कर जा आँखिसँ देख कोनो बात तऽ बाजल करिहे आ उल्टा पुल्टा बात नहि बाजल करिहे दुनिया कहै छै कौआ कान लऽ कऽ तोहर चलि गेलो तऽ जो ने खेर नहि फिर ने कौआके ओ यानी कि हमरा बात के झूठ बताबै छै ने लबर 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 खैर लबर कोई करैत बात रहै नहीं ए, जवान हूँ हाँ हाँ जवान ने अभी तू बच्चे छ बुझले का चुसनी ल ला में दूध भर के घुटू घु पियत रह बाप रे एना बाप। किया बजै बूढ़ छह? भेल जाइ छ नाक लागल जाइ है अच्छा, एहिमे नाक लागऽ के कोन बात छै? केना ने नाक लगै है ई ढोरवा के बेटी जे है तोरा कथी लगता या तऽ बेटी लगता या तऽ पोती उमर के है आँय आ तेकरा से जे तू गुटू गु करै छ से किया करै छ ए, गांव समाज में तू बेमारी ए, पगला फैलाबै गेला छह। दिमाग तिमाग खराब भऽ गेल हमर दिमाग खराब भेल कि तोहर आँय? दिमाग खराब भऽ गेल हन आँय? ए हमर तरक्की नहि देखल जाइ छौ बुझ आँय? तोहर तरक्की रे। हमरा किया नहीं देखल जेतै तऽ फेर- गलत जे करबा छिनरै करबा तऽ के तोरा तरक्की देखतै ओकरा तरक्की कहै छै के कहलको आँय? छिनरै करै ई छै? बुढ़ारी में चश्मा लगा लै छै हीरो बनै छै अभी तो मैं आ, हीरो जवान बा। हूँ आँय? धूप वाला चश्मा है तो लगा लिया तो क्या हो गया हाँ तो लगाइए आँय? लेकिन ई नहीं कीजिए ए, कथी ठीक है। ई कथी होता है कथी होता आँय? है जो सबको पता चल गया है गांव में सबके पता जिस दिन चल स्पॉट गया। पर पकड़ा गए तो जहिना धामन साहब को लोग थुरता है वैसे आप थुरा जाइएगा देखी बौआ हम जे छै कनि जीत जातमे रहै छियै ने तऽ लोक सबके करेज फटै छै केना कऽ बुढ़बाके बदनाम करी आँय? हमरा ककरोसँ कोनो लेना देना नहि अरे कोनो हमरा बहु नहि है आँय कते सुंदर बहू है अखनो बुढ़िया हो गया है लेकिन जो है हेमा मालिनी के तरह चकाचक लगती है से हम आँय? बुझली अखनो तोरा बहू है आ लोग के आँय? बहू रहै है लेकिन बहू रहते हुए किया फेर ओकरा बेटी के तू फंसेने छह आँय? एकरा बेटी के आ एक तऽ छौड़ी के अकल नहीं है जे ओते जो जर जुआन छोरा छोड़ के बुढ़वा में की देखल हमरा एकटा चीज बता बौआ हाँ आँय? छौड़ी कोनो दूध पिए तऽ बच्चा छै जे बुढ़वा से फंसि जेतै तऽ उहे तऽ आँय? बात हम नहीं समझ में आबै है जाखिर तोरा में की देखलका नहि छौड़ी अबैया। आँय बाप रे, कहि दै छियै काका हम समझा बुझा दै छियै अगर ई बात सच्चाई होता ई गाँव में सबके पता चलला जहिया धरा गेल तऽ सोचला अरे तोरे बहुत बुरा एकेटा हाल बात होता। बुझि जे लोग हमरा बदनाम करैया बौआ हम एहि सबमे नहि रहै तोरा छी। किया बदनाम हाँ। करता बिना देखले तऽ नहि ककरो कोई कहि सके उहे हमरा कहाँ कहै छै जे फना के बेटी से फना फसल है जेकरा आब- देखै तकरे ने कहै आब है। होइ छै ने दुश्मन गाममे होइ छै ने आइ तऽ दुश्मन सब हमर जे एब उड़बै छै तऽ ओहिमे हम की कऽ सकलियै अच्छा तऽ तोरा सब भरि गाँव के लोग दुश्मने भऽ गेल भऽ सकै छै एना नहि होइ भऽ छै सकै छै एना नहि होइ छै हम तोरा समझा बुझा दै छियै बुझलह भले तू उमर में ज्यादे छ हम तोरा सामने में छोट छियै लेकिन हम तोरा ज्ञान बुद्धि दै अच्छा, छियै जो ना। अगर एहन कोनो ए, बात है तऽ ए, बात के केने छोड़ि दह, रहबै बिसरि जा। तखन ना। हाँ तऽ ठीक है हाँ। हम तऽ जेबे करै छी लेकिन तू याद रखी अरे बाप रे कहि दे कहि दे ये की होइया ये किया उल्टी होइया आ कथी भए गेल आ पता नहीं भौजी की भऽ गेलै से अरे केना होइया कहाँ तरह तुम कुछो खैबो पीबो नहीं केलिए तब अहाँके भोरे भोरे उल्टी केना होए लागल भौजी अभी तक भी ठीके छलियै अचानक से उल्टी करे भऽ गेलै उल्टी भऽ गेलै हँ, कथी होइया अहाँके से उल्टी होइया नहि किछो होइ छै खाली माथामे ने चक्कर दै छै माथा में चक्कर दैया हँ, आरो हल्का हल्का दर्द करै छै खट्टा मीठा खाइके मोन होइ छै खट्टा मीठा खाइके मन करैया हँ आरो की होइया आरो नहि किछो होइ छै आरो नहि कुछो होइया गे माय गे माय माथा में चक्कर दै है खट्टा मीठा खाइके मन करे है और उल्टी होए है ई लक्षण तऽ वही औरत के रहै छै जेकरा पेट में धिया पुता रहै छै आ ये अहाँ तऽ कुमार बार छी तऽ अहाँ के किया उल्टी होइया किया चक्कर दैया आ की करिए से हमरा कहू कोन गुड़ खिलबै छी अहाँ पता नहि भौजी हमरा बुझाइए गैस उस बनि गेलै पेट गैस बनि गेलै या गैस बनि जेतै खट्टा मीठा खाइके मन करतै खट्टा मीठा खाइके मन करे पेट चाली भऽ गेल हेतै चाली उली नहि भऽ गेलै अहाँके चाली के दवाइ देने ला के देने ने खाइ ला अहाँके तऽ खैलियै कि नहि तऽ नहि नहि गिरलै हमरा से नहि छुपाब जे हम पहिले कहि दै छी हमरा अहाँ पर पहिले से विश्वास नहि छलै अहाँ जे भरि दिन गायब रहै छलियै से कहू कहू की बात है? कहू जल्दी एना किया करै छियै देखलहुँ हम सोहरदे से पूछि रहल छियै बता दिअ सबटा बात तऽ फेर हम अहाँके भैया के फोन की कऽ कऽ पूछऽ कहब। चाहै छी हमरा से? हम कहै छी अहाँ कोनो छोरा उरा से जाइ छी, बतियाइ छी उतियाइ छियै, केकरो से मिले उले लए जाइ छियै? की भेलै से? आँ हे भगवान, अरे कुछ करे में अकिल रहै छै, आना पूछै छी तऽ बतैबे नहि करै छै की भेलै। आँ ये तऽ हमर तबियत खराब भेलै तऽ ओहिमे छोरा मुनसा की करतै से कहू तऽ। तबियत खराब वाला बात नहि छै। तऽ कथी वाला बात? हमरो 3 महीना के बौआ छलै ने, तऽ हमरो एना उल्टी पुल्टी होइ छलै, डॉक्टर कहलकै धिया पुता छै देवी, तऽ अहाँके किया उल्टी होइया से अहाँ सब पूछै छी, हमरा जवाब दिअ। अरे बोलू ने, कैला घुघुनी लखन मुँह फुलैले छी? ये एना अहाँ हमरा किया करै छी? कुछो नहि भेलै, हमर तबियत खराब छै तऽ झूठे के हम कहै छी सीधा सीधी बोलबै कि घर में से झोटा पकड़ के अहाँके भेजू? झोटा अच्छा, अहाँके हिम्मत ये झोटा पकड़ै के? अरे हम पूछै छी ने, बताउ ने गो। कनिया। कथी कहै छथिन, कथी कहै छथिन? नाश्ता बना। हाँ, फुलकी छान के रख देलियै, सेवई के खीर बना के। कहले बाबूजी अयथिन तऽ खैथिन, आ आलू के दम बना देलियै। एना किया यहाँ बाजै हाँ। छी? एना किया बाजै छी अहाँ? सब हमरा पेट देलक है घर में, जिन्नी सब तिन्नी से कहै ढोलक नहि। गार्जियन के वैल्यू नहीं घर में की? नहीं, हमर वैल्यू नहीं है घर में। ये तू एतऽ खड़ा भऽ की कर रहल छी? ट्यूशन नहीं गेली पढ़े? ये आब आगे। कलेक्टरे करतै, इंजीनियर भऽ गेल है। बाप रे, हमरा बेटी के तऽ यहाँ देखे नहीं चाहे छियै कोइ छोटी नजर से अहाँ। आँय? हम करा देखेला चाहबै? जानो हमरा बेटी के देख। हमर सौतीन है तैला हम देखेला नहीं चाहे छियै, घर में से मार के भगा दै अरे छियै। आखिर खाय ला भेल नहीं दै की? छियै, पढ़े एना ला के की- पैसा नहीं दै छियै। हमरा पर नहीं बोलथिन से हमर माथा खराब हो गेल। एना किया बैठे अहाँ? की भऽ गेल अचानक? पूछी ना बेटी आँय? से, बेटी से पूछी ना। बेटी से हम की पूछे? आँय? हिनकरे कहतन बेटी, हमरा नहीं कहते। ये कथी भेलै गे? हाँ, पूछ। कथी भेलै? कहाँ कुछो भेलै बाबू, देखो ने तबियत खराब भऽ गेलै हमरा, ओहे लए भौजी हमरा पर एके टांग पर नोचै छै। तबियत खराब भऽ गेलौ? हूँ। बोझक तऽ तबियत खराब भेल तऽ तू जे है हमरा किया नहि कहला? आँय, हम जाके दवाइ दिया दी दोकान में। मौका मिलते रहे तब ने तोरा कहिते रहे, तखन से देखै छियौ हमरा ठुनकैने छै भौजी। बोझक बोझक, आँय, पढ़ाइ लिखाइ बुझा हरासमेंट बेचारी के भऽ गेलै हन, तें दुआरे बोखार लगै है। हाँ, पढ़ाई लिखाई करते करते दांती लगै छै, मरि जेतै, आब नहीं जीतै हिनकर बेटी। आँय? आये हमर बेटी के बात अहाँके नहि सोहाइ है? आँय, नहि सोहाइ है अहाँके? देखे नहि चाहै छै ओकरा? एनी आबथु ने, एनी आबथु ने। एहने आबथु ने, एतने आबथु ने। अहाँ हमरा कहबै कि नहि से पहिले कहू कि हम अहाँके कथी करू, हम बेलगा देब घर में से पहिले बताउ। हमरा ककरो डर नहि छी, पढ़ै छै लिखै छै ताहिके दुलार रखै छी, खाय पिए के दुलार रखै छी, आरो कोनो चीजके नहि। हम बताउ की बात है, बताउ ने कि अहाँके उल्टी होइया? एगो हाँ, कथी? बुढ़वा से प्रेम करै छी। कै माय गे माय, एगो बुढ़वा से? आइए जोन का छोरा सब मरि गेल है गाँव घर में से जा कोई बुढ़वा मिलल, दूर जाओ, केहन भऽ गेली। आइ अहे दिन दुनिया देखै लए अहाँके पढ़ैली लिखैली जनका आँय? सब धोखा दऽ दै छै ने ताहि दुआरे, आ पाइयो कौड़ी नहि दै छै जनका, आ बुढ़वा आ बुढ़वा पैसा दैया, आ ओहि पैसा के चलते बुढ़वा से फँसि गेली जाके। अरे कथी गुनधुन गुनधुन बतिया रहल छी अहाँ सब? आँय, कथी गुनधुन बतिया छी? कहलियै हिनकर बेटी जुआन भऽ गेलै, आब शादी बियाह कऽ देथिन। अखने? हाँ। अखने बेटी के बियाह कऽ दियै? नहि आँय? तऽ। जब तक पूरा पढ़ाई जे कंप्लीट नहीं होते तब तक हमरा बियाह नहीं करबै। अपना पैर पर खड़ा होते। तो ठोठी जात के मार दे, हम ठोठी जात के मार दे। देखियौ हाँ। देखियौ, आँय, देखियौ। आँखि देख उठलियै हाँ ये? आँखि नहि आँखि देख देखलियै। उठली हन। ढकिया के पगड़ी जे है से पथिया में होय वाला है हिनकर। हाँ, बड़ा बेटी के हम इंजीनियर बनाए, कलेक्टर बनाए, बीडीओ बनाए, तब बनावत ग जाके। ढकिया के पगड़ी पथिया में। हाँ। की कहि रहल छियै अहाँ? आँय? हमरा तऽ कहितो लाज लगैया। अरे लाज की होय? एकरा खोल के कहू ने, कहै ला की चाहै छै अहाँ? हिनकर बेटी प्यार करै छै। प्यार करै है? हाँ। केकरा से? केकरा से? एगो बुढ़वा से। अरे तोरी बहिन, बुझक मंगला सही बात कहलक छल हमरा रास्ता में। आँय, या तोरा बेटी के चक्कर जे है घंटी बुढ़वा से चलि रहल हन, कहीं वएह बात तऽ नहि भऽ रहलै हन। आँय, की सुनै छौ? हम की सुनै छियौ? आँय, केना चक्कर चलहोगे? बाज गे कल मुही, बाज ना। घंटी बुढ़वा से। बाप रे बाप, गे न कटौनी गे, यहाँ दिन देखे खातिर तो हम जे पढ़बै लिखबै छियौ गे। आँय, यहाँ दिन देखे खातिर जे बाप के नाक कटै है ना पगड़ी खसै है। बाप रे बाप, हे भगवान, कोन कोन सपना देखने छली कि बेटी के पढ़ा लिखा कऽ कोनो ऑफिसर बनायब, आ से जे सपना पर तू पानी फेर लगे कल मुही। आँय? अरे ओतने बात नहीं, प्यारे नहीं करे छै, ओकर वाला बच्चो छै एकरा पेट में। हाँ। की कहलियै? हाँ तऽ ठीक है, तऽ कहलियै बच्चो छै बुढ़वा वाला एकरा पेट में। बच्चो है पेट में? हाँ, मार उल्टी करे छले हन। बाप रे बाप, ये जग में नाम हंसा देलक, ये जग हंसौनी गे जग में नाक हंसा देला गे, नाक कटवा देला हमरा। बाबूजी पहिले तऽ कहै छलै कि हमरा बेटी के देख कऽ जरै छै, आ बेटियो के स्कूल पढ़ेथिन भेजला, आ पेट में जे नाती नातिन है ओकरो भेजा देथिन, ओकरा वीडियो बना देकर अहाँ कलस्टर बना सही में देथिन। कहै छलियै हमरा। हाँ। लेकिन अहाँ के बात पर हम गौर नहीं करै छली, लेकिन हमर बेटी जे नाक कटवा देलक, नाक कटवा देलक, हमर पगड़ी खसा देलक।